सुन हटिया छाप सुन लो अभी अभी सुनाई रहल छै। 51,091 वोट से पराजित भेलै। नहीं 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 कान नहीं कान नहीं। हम सोचने चलिए इधर के वोट जीतबै तऽ सब जनता के घरे घरे नौकरी देबै। कोन बाप घर से आब 1.5 करोड़ आशा देबै? तोरा सबके जे जे मन होइ छै से से कराला। ई सब खटिया छाप के मतलब कहानी छै, जे ने से करबऽ के। ई सब खटिया छाप जे ने से कराबे। नेताजी, केना भेलै अपना? कते वोट के गाड़ी छियै? नेताजी, आओ कनी जल्दी। हे। आओ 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 बाहर। खटिया छाप जिंदाबाद, नारा छाप जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। लौड़ा छाप जीतेगा। नारा छाप, नारा छाप। हाँ हाँ हाँ, की भेलै नेताजी? धौ, कथी कहै छै, ई खटिया छाप जे है से अखनी कथी भेलै? धांधली करि रहल है। कथी कहै छै? की करी, मार करे पर भिड़ल की वोट के जे है कहि रहल छियै जे एहि भाग से ओहि भाग नापू सब कुछ, मतलब केना की है से वोट चेक करू तऽ कई नेता सबके एकोटा के भीतरी नहीं आबऽ देबै। ए, जितबे कर, टेंशन नहीं अपने। जी जीते, हमर नेता जिंदाबाद। ए, हमर नेता जिंदाबाद। ए, गली ए, गली ने शोर है, नारा छाप की जोर है, खटिया छाप का जोर है। हैं? समझाओ एकरा सबके, गंदा बात सब बजे है, नहीं केओ बजेला, नहीं तऽ फिर जे से भऽ जेतै। अब तोहर पार्टी जीतो कि हमर पार्टी जीते, हमर लौड़ा पार्टी तैयार है। अबे नारा छाप। हाँ, नारा छाप तैयार है, तो तू अपन नारा लगाबा, हम अपन नारा लगबै छी। तऽ नेताजी, जितबे करबै, लौड़ा के टेंशन करै छी? टेंशन नहीं लेबे के है। टेंशन लो, मुड़ी पर टोकरी तऽ लौड़ा के पूछे नौकरी। अपन अपन भारी मत से विजय होबै। जनता अहाँ के साथ। Thank you. जीतेगा भाई, जीतेगा। नारा छाप जीतेगा। ऐसा जितबे करबा। बोलते हैं तो बीच में नहीं बोलो। जितबे करबा, हल्ला नहीं करा। ओ, जीत के दिखाएंगे, जीत के। मर्दाबासी के ठोक ना छाती तू, तू ठोक ना छाती। हाँ। नेताजी जिंदाबाद। हमहूँ सब जितबै। हमर नेता जिंदाबाद, हमर नेता जिंदाबाद। गली गली ने शोर है, हमारा नेता चोर है। छाप की जोर है। सॉरी नेताजी, गलती हो गेलै, गलती हो गेलै। गली गली में शोर है। ए, केना भेला हो, केना भेला कह ना? चलै है कि नहीं वोट के गिनती? देखू बचा के कोनी बुझाई हम कथी करे है? यौ नेताजी, अगाड़ी एखना। बुझाई ई सार सबके मुंह सुखा गेल हब, बुझाई अपना सुन जितबे करबै, देखियौ ना। नेताजी। हैं? हम मुंह नहीं सुखाओ, हम जीज लगा के खटिया पर खाड़ छी। टेंशन नहीं, सीधा हम चाप देबै। टेंशन नहीं करू। टेंशन केना नहीं करू? खटिया छाप तब देखै छी 50 50 वोट से, 100 100 वोट से अगाड़ी भागि रहलै। 5051 वोट भऽ गेलै ओकरा, अपना सबके 451। आइ तोरा नेता के धोती खोलबो बेटा। देखू नेताजी। खटिया साहब जिंदाबाद। नारा छाप जीतेगा। हमारा खटिया पे मुहर मारेगा खपाखप। ए, ए, सर। लड़ाई नहीं करू, लड़ाई नहीं। नेताजी, गाड़ी दे अहाँके। पर हाँ दही रो, जीतबै तब देखिए गाड़ी में बांस कऽ देबै। हाँ, ई सुन, बुझाइए मिलै ले हब नेताजी ना अंदर में। बाँस में गाड़ि कऽ देबै। सर के बासे कटवा देब। ओए, ओ इंस्पेक्टर जी, ए, के चल दै छै यहाँ है? अब सुनू, 45 टा मत पेटी खुलका गिनती भऽ चुकल अछि, जाहिमे 51,000 वोट खटिया छाप के गिनती भऽ चुकल अछि और नारा छाप के 17,000 वोट सिर्फ गिनती भेल अछि। नेताजी, हमरा तऽ बुझा रहल हौ ई खटिया साहब साला सीधा खटिया पटकि दे। रे, खटिया जीतते तऽ हमरा प्रॉब्लम नहीं हबे रे। अपन जे 15-20 साल से जे घूसखोरी चलै छलैए, जब 10 लाख, 15 लाख, 20 लाख जे अबै छलै पॉकेट में धरै छलै, ओ बंद भऽ जेतै, मालूम हौ? टेंशन भऽ गेलै ने आब, भट्ठी में जाइ टेंशन छलै भऽ ओहो गेलै। बंद भऽ जेतै आब तऽ टेंशन भऽ तू गेलै। सब भट्ठी में जाइ छलै, मुर्गा मांस खाइ छलै। देखै छी, एहिबेर एहिबेर हम कम से कम 27 लाख रुपया देलियै। 27 लाख? घरे घरे 2-2 हजार बटने छी। ए, 2-2 हजार? 5 किलो के माछ बटली घरे घरे ओतना। तऽ नेताजी, लास्ट में पटकि देबै। लास्ट में पटे रे, हमरा नहीं विश्वास हो अपना सब जीतबे। कैला? वो और कहाँ 5-5 हजार रुपया कहीं बटने। पहुँचो। एक हमरा आदमी टेंशन भऽ रहल है। देखी ना, ओकर 5000 है, अभी 5000 से 70-80 एते भऽ गेल आ हमर अभी 451 चलै छलै। अभी देखै छी यौ कते नेताजी भेलै। तऽ केना होती यौ? ताहि ओहे दुआरे के सार टेंशन सुन के होइया। मुँह हरियाल ही कि अहाँके मुँह सुखायल हवा, अहाँ लौड़ा ला मुँह ठुठुएले छी यौ। एते पैसा बँटलियै तऽ जितबे करबै। अरे टेंशन से बात के न है। हाँ। अब देखिए, करोड़ों रुपया खर्च के लिए कैलियै। तऽ तू बता रे, अरे अखन जीततियै, ई खटिया छाप है सर पर चढ़ि गेल। तऽ एकरा बात टेंशन के है कि हम जे ई रोड के विकास के लागी 1 करोड़ 1.5 करोड़ जे अबै छलैया, तऽ 1 करोड़ 40 लाख 30 लाख राखि लै छलियै। हाँ। आ 15 लाख 20 लाख लऽ कऽ छिड़िया दै छलियै। छिड़िया दै छलियै। आ अखनी जे भऽ गेलियै खटिया छाप, हाँ। ओहो महा घुसखोर है। आँय? आब हमारा तऽ टेंशन है कि 1 करोड़ हम खर्च के लिए उ तऽ हाँ, आ खटिया छाप कही 2-2 करोड़ ही खर्च के 5 करोड़ सुनलियै तऽ। 5 करोड़? हाँ, वाह, सुनबे केलियै। आब हमरा तऽ खटिया खड़ा कऽ देने है। आब हमरा तऽ बुझाइए कि एहि बेर के चुनाव गेलो हाथसँ, तऽ ताहि दुआरे हल्ला नहि कर। अखन ही हल्ला करबे, काल्हि भी धोती खोलतो। ताहि दुआरे चुप्पे चुप्पे। अरे हाइरो जेबै तऽ गम नहि है, गम नहि, बहुते खरीद लेने छियै, लेकिन की करबै आब? ए लेकिन अगिला हारबै चुनाव नहि। ताहि दुआरे हम कहै छली कि अहाँके घर ऊपर एते ऊपर मे अहाँ कैला पढ़ी हब हम। अरे छोड़ न, तऽ दिमाग लगेने छी दिमाग। अच्छा, पहिले देखू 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 देखै के छी। जीती है। आ, आ, इन्सपेक्टर साहब, सुन्नु न, कस्तो चलिरहेको छ यहाँ भोटहरू, तपाईँ भन्नु न अलि। तेरीका, कोही सुन्दैन। जस्तो चुपचाप बस न, भोट गिनाइरहेछ। नेतासँग अलि राम्रोसँग कुरो गर्नु न। ए के को नेता? अहिले बनेको होइन नेता। की करबै हे नेताजी, की करबै? छोड़ू न अभी के, अभी पुलिस के बंदूक दऽ देल छी तऽ सार अपने आप के मोर अथी। अरे खाली तू जीत दे न हमरा। आँय? जीत दे हमरा तू। ठीक है। तब देखै छी हम। आ देखू न, ओहि सार सबके मुँह केना ठुठुआ गेल जी, हाँ, देखू। ओइ जो अजीब लगे देखब, हमरा नहीं देखा सार सब। सार तऽ हारबे करतै। हारतै, हमरा हारतै। मालिक की माल पक्का हारतै। नेताजी, हमरा मालूम है कि अहाँ जीतबे करबै। रे तू टेंशन नहीं लेना, जीत तोरा एकटा अथी किना देबो, साइकिल दे देबो तोरा। ना ना, स्कॉर्पियो चाही। स्कॉर्पियो पर हम चढ़ब कि तू हमरा चढ़बे? साइकिलो चलेतै, कोई दिक्कत अच्छा नहीं, ठीक है, ठीक है, साइकिल ठीक, देख। कोई दिक्कत नहीं। कनिका देखू न ओकनी मुँह। ओइ सार के देखी न, सकलो नहीं निमन साइकिल पर चढ़ते। ए, सकल से कथी होते? अच्छा ठीक है। नेता नेताजी, देखू न सार सुन के मुँह केना होइ है। ओ नहीं देखा, सार सबके सकल नहीं देखा। सार सब खटिया खड़ा कर देने। रे जितबे करबै। हाँ, जितबे रे, जितबे करबे, तू टेंशन नहीं लेना। नेताजी, उ सब 2-2 हजार है बटने। अरे भाई, हमहूँ तऽ 5-5 हजार देने छियै। अच्छा नेताजी, जीतब नहि तऽ सबके घर में 2-2 गो खटिया पे पठवा देबै। हट भाई, हम तऽ सोचि रहल छी यार, 2-2 टा खटिया सबके छीन लेबै। इतना जे लगानी करने छी चुनाव में जी, तऽ कथी से असुलबै? बात तऽ अहूँके सही है नेताजी, अभी हिम्मत बान्हि के रहू के। नारा छाप जिंदाबाद, नारा छाप जिंदाबाद, नारा छाप जीतेगा। नारा छाप जिंदाबाद, नारा छाप जिंदाबाद। नेताजी, लड़ाई लड़ाई नहीं करो। हमरा लड़ाई नहीं धक्का मारी सार। करो। छोड़ू ना, अभी जितबे तऽ ओकरा सीधे अच्छा। बांस के करची एको गो नहीं कटबे। सार रिजल्ट निकलत सीधे। है, जितबे करबै। रिजल्ट निकलते हमरा सबके रे बाबू। हे हाँ, तोर नेता बार ने डबा खर्चा केले, हमर नेता बहुत खर्चा केले। से तऽ हौ देखै छियौ, मगर वोट सार के मुँह में 50 गो, रुक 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 रुक। हैं? सुनबे, गिनती भऽ चुकल अछि। अलाउंस अलाउंस के जीत, ताहिमे सँ नारा छाप 500 वोट से पछाड़ी अछि। बहुत दुखद घटना के साथ अपने सबके सुनाबऽ जा रहल छी जे 50 टा मत पेटी खुलला से पूरा वोट जे गिनती भऽ चुकल अछि। जितबे जितबे, और अखन खटिया छाप जे जे बहुत अगाड़ी बढ़ि गेल अछि और नारा छाप के सीधा खटिया खड़ा कऽ देले अछि। तब अपने सबके बहुत दुखद के साथ सुनाबऽ जा रहल छी जे नारा छाप 20,021 वोट 50 गो मत पेटी खुला से गिनती भऽ गेल अछि और खटिया छाप 51,091 वोट से पराजित भेल अछि। हे भगवान! नहीं नहीं नहीं, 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 नहीं। हम सोचने छलियै एहि बेर के वोट जितबै तऽ। ए, नेताजी, नेताजी मुबारक छै, मुबारक लू, लू, लू। ओ बाप बाप, अरे यानी सुन रे, उठा ना। की भेलै, की भेलै? रे रे। सार हे। चलू नेताजी, अपना सब चलू। जो जो। अरे कोन बाप घर से आबे थे कर्जा से देबे हम? बाप बाप, नेताजी अकेला कने छियै? आँय, की भेल? आब कथी करबै? यौ नेताजी, सुनू ने, हे हे नेताजी, आब कथी कहै छी? अहाँ कनी छी तऽ हमरो कनी हब। अरे बुझलियै? अरे 5 कट्ठा खेत बेचने छलियै। हँ, से तऽ सही बात। आदमी घूम के की 1.5 करोड़ रुपया लगने चलिए। अरे बाप रे। जे 50 लाख हाथे में हो पे 1 करोड़ लगा के देखिए, एको गो जनता साथ नहीं दिलको एहि बेर। यौ नेताजी, हे हे, सुनू ने, एगो बात सुनू ने, कथी कहै छियै यौ? खेलके ने तऽ उ सार सब जे वोट जे दिए वाला देलकै ओकरा। अरे एकरा हटा, फेंको निका। अच्छा जो, हे, सुनू ने, हे, ई सब साला जनता सब मूर्ख है, बुझलियै? बहुते मूर्ख। हाँ। जनता मूर्ख न है, मूर्ख नेताजी भेलै। पैसा के लालच देलकै, पैसा बटलकै, पैसा बाँटि के मतलब ई कहलकै हम जितबै से कहि के, आब तऽ हारि गेलियै। हाँ। बात अहूँ सही कहै छी ने। जनता सबके ढौआ के लोभ दितियै ने आइ हमरा ई दिन देखो रे। बात छै ने, ओहिमे जे पैसा बटलै घरे घरे, हुनका दोसर कोनो काज करै 10 किलोमीटर चलि गेलै, हँ देखी फलाना तऽ काम केलकै से कहि के। हम करैतियै आ की कहै छै, कुर्सी आब कहलियै मिलत, ताहि दुआरे कनि कहलियै 1-1.5 करोड़ बाँटि दै छी। आब आब सुनू ने नेताजी, आब कथी करबै? जनकपुर में 5 कट्ठा छल के 2 कट्ठा बेच देने छी, 3 कट्ठा दाव पर लागल। हाँ, तऽ आब की करबै हम? आब हारि तऽ गेबे केलियै अहाँ। अरे कोन बाप घर से हम 1.5 करोड़ ढुआ से देबै रे? यौ नेताजी, ए मुड़ी पहर टुकड़ी तऽ लाड़ के पूछे नौकरी। चलू ने, बैठिए ने, दारू पी के आराम से रहबै, काहे? चल, हमहूँ पीबै दारू आइ, चल जेतियै। चलू। सीके भाई के जीत होते, सीके भाई के जीत होते लगे बया मोहरिया मधेश के नगरिया, चल बांध के पगड़िया मधेश के नगरिया, चल बांध के पगड़िया मधेश के नगरिया। सीके भाई के जीत होते, सीके भाई के जीत होते लगे बया मोहरिया मधेश के नगरिया, चल बांध के पगड़िया मधेश के नगरिया, चल।